सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। हम जनउ गठियबै छी तऽ जनउ गठियबैमे पहिले एकरामे गाँठके खोलबाक अइ। ई खुलि गेल अइ आ खोललाके बादमे दू गो धागा होइ छै जे होइ छै दूटाके जोड़ि बना कऽ जनउ गठियाएल जाइए। तकर बाद खोलै छी आ खोलि कऽ दुनू धागाके अलग अलग करब। आ अलग करैके तरीका अइ, यदि कोनो बच्चा छथि लगमे तऽ हुनका धरा दियौन दुनू हाथमे जे ई दुनू पकड़ि कऽ अलग अलग करता, आ नहि तऽ असगर जे रहब तऽ असगरोके रहब तऽ देखियौ जेना एहि ठेहुनमे लगा लिअ आ एकरा एना कऽ घुमबैत चलियौ आ एम्हर एहि साइडमे एहि हाथसँ एकरा एना पकड़ैत रहियौ तऽ अहाँके ई अपन असगरमे ई नहि छथि केओ सङ्गमे तऽ ई अपन अहाँ खोलि सकै छी। बच्चा सब जे छथि तऽ दुनू हाथमे अङ्गुरीमे आङ्गुरमे एना कऽ लपटबैत जाइ छथिन जाइ छथिन। जनउके बड़ा सतर्कतासँ खोलि कऽ ओकरा लपटेबाक, यदि ओ ओझरा गेल तऽ जनउके ओझरेनाइ तेहन होइ छै जे फेर ओ जनउ पूरा जनउ बर्बाद भए ओ फूलत नहि। आब हम जे छै से गठियबै छी तीन तानी। पहिले एक धागाके लऽ कऽ एक ओकरा 6 तानीके होइए जनउ, तऽ एक धागासँ हम 3 तानी बनायब। ओना कि आइ काल्हि जे छै से ततेक ने छोट जनउ सब बनबै छथि स्त्रीगण सब जे जनउ बड़ छोट भऽ जाइए। आब देखियौ, आब जनउ जे अइ एकरा 3 तानीके हम बना लेलहुँ। आब एहिमे की होइ छै तऽ छोट बच्चा रहत ओहि अनुकूल ओतेक लम्बाइ चाही, आ नमहर जे छथि लम्बाइके अनुकूल जनउके सेबाक चाही। तऽ ओकर नापैके तरीका छै जे एना ई तीनू पकड़ि लिअ आ ई अपना हाथसँ लऽ कऽ एहिठाम तक ई जे केहुनीके एहिठाम तक आबि गेल तऽ बुझियौ जे कि अहाँके जनउ डाँड़ लग तक आबि गेल। ई तानी भऽ गेल, एक तानी एहिमे, 2 तानी, 3 तानी। एहि तीनू 3 तानीके हमरा जे छै आब गाँठ देबै। ओहिमे पहिले देख लियौ जे सभटा बहुत बढ़िआँसँ ई कतहु ई छोट पैघ नहि तऽ रहल, एकरा एना कऽ मिला लिअ। आ आब जे छै गाँठ पड़ैके तऽ जे तरीका छै, ई एहि आङ्गुरके तऽ फँसाउ आ एकरा एहि ई मतलब एम्हुरका जे ई जनउ जे ई पार्ट तकरा एहि आङ्गुरमे एना कऽ फँसाउ। आ असगर केओ रहता तऽ एना कऽ पकड़ि लै छथिन, आ नहि असगर छी तऽ एकरा की करू अहाँ अपना अपने अथीमे एना कऽ फँसा लिअ आ एहि जनउके पार्टके हिस्सा अइ ताहिसँ एकरा एहिठाम तऽ एहिठामसँ शुरू केलियै 3 बेर, 1 2 3, इएह जे छै 3 परवल। आ ओकरा एकरा जे केलियै एहि ई 3 भेलै, आ एकरा तहन एहिमे दऽ घुसा कऽ आ ई जनउके लऽ कऽ घीच दियौ। अहाँके देखियौ घीचा गेली। 3 परमल 5 परमल वाला छै। आब एक ओकर एक पार्ट आओर छै एखन। आब ई जे छै ई अहूठाम एना कऽ एक दू तीन दऽ कऽ एहिमे एना एकरा घीच लिअ आ ई जे बचल यऽ से तोड़ि कऽ हटा लिअ। देखियौ, आब फेर दोसर धागाके से अहाँ तीन तानी बना लिअ। फेरो देखियौ, तीन तीन छओ तानी भेल कि नहि? ई तीन गो तऽ हम एम्हर गठेने छलहुँ। तीन आ तीन हैया ई भेल, तीन आ तीन ई छओ गो भेल। आब एकरा हम अलगसँ फेरो ओही विधिसँ से गाँठ दै छियै, जेकि हम फेर एक गाँठ दै छियै तीन परवलके। एहिना ई ई जे भेल से तीन परवलवलाके गाँठ भेलनि, आ पाँच परवल होइ छै तऽ ओहिठाम पाँच पाँच गाँठ देल जाइ छै। आ दुनूके वाजसनीयके तीन परवल होइ छनि, हुनकर अलग जनउ मन्त्र छनि, आ ओ छन्दोके पाँच परवल होइ छनि, हुनकर अलग जनउ मन्त्र होइ छनि। ठीक, आ एहिठाम देख लियौ, ओहि एहि हाथके हम मे से फँसा देलियै आ एकरामे आ एहिठाम इएह गाँठके शुरू केलियै। एक दू तीन, एहिके तकर बाद एक ई जे छै एहिमे फँसा कऽ एकरा हम निकालि लेलहुँ, आ ई जे एम्हर देने केने छलियै तकरा हम घीच देलियै। देखियौ, घिचा गेलै। आ एकरा लपेट कऽ तीन बेर राम दू तीन, फेर एकरा एहिमे घुम घुसा कऽ निकालि लिअ, घीच दियौ। बचल जे अछि से पार जनेऊके अथीके हिस्साके हटा दियौ। आ एकरा देखियौ, आब जे छै एगो आओर अथी छै जे आब पहिरबाक तऽ तुरत एकरा मंत्रा लिअ आओर जनेऊके मंत्र तीन परवलवलाके छनि, सेहो मंत्र सुना दै छियनि। ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापते सजं पुरस्तात् आयुखमग्रं पचमुच सुमरम ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं। ई जे भेल तीन बेर जनेऊके मंत्र पढ़ि लिअ, आ तीन बेर गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। तीन बेर गायत्री मंत्र, तीन बेर जनेऊ मंत्र पढ़ि कऽ आओर हिनका जलसँ या गंगा जल जल हुए, गंगा जल हुए, सिक्त कऽ दिअ। सिक्त कऽ कऽ एकरा छै नियम जे ऊपरसँ एनाके जनेऊ पहिरू नवका, आ पुरना जनेऊके नीचा दऽ कऽ डाँड़ लग कऽ पैर दऽ कऽ निकालि लिअ आ हुनका जलमे प्रवाहित कऽ दिअ।